बैठू ना, बैठू बौआ, एहि पर बैठू। बैठू, बैठू ना। बैठ ना तू। ना, तो बैठू। देखी तऽ। तो बैठू, हम चाय लऽ कऽ अबै छी। नहीं, सुन ना, हम चाय लगे, तू बात कर ना, बैस ना, तू बात कर ना। सुन कोई बात। केना छी बौआ, नाम कथी है? हमर नाम? हाँ। ठीक बा। ए, ए, कहलियै जे हमर बेटी केहन लगैया? फूलो? हम्म। बड़ नीक है, टैलेंट है, देखऽ में सुंदर है, ऑफिस में कामो बहुत नीक से करे। हाँ, तऽ नहि, हमर बेटी कहै छलै जे शादी बियाह वाला बात केना केना की विचार है, कह। चढ़ेलियो चाय। चढ़ा दे। नहीं, ले जाओ ना, हमर my frankly गप करे है। हाँ, जे शादी बियाह वाला बात है से हमरा कहि दू, हम कहि। माय कहै छलै दहेज वाला बात, हम कहलियै अहाँ सब ओहि बात में बिलीव नहीं करै छी। नहीं नहीं, दहेज सबके हम सब देखली? सख्त खिलाफ छियै आ हमहूँ पसंद करै छी फूलो के, फूलो हमरा पसंद करी। अब शादी विवाह भऽ जेतै, ठीके रहतै। चलो, शादी बियाह के बाद जे छै हमर बेटी के काम काज नहीं ने रोकेबै? नहीं नहीं नहीं, हमर फैमिली तेहन नहीं। विवाह भेलाके बाद फूलो काम करतै, जेना विवाह करै तेहने करतै, साथेमे काज करबै, कथी नीक बात। आ एके जगह रहै छी तऽ एके जगह काम करबै, तऽ एके बाजी जेबै, एके बाजी एबै, तऽ कते नीक लगतै। नहीं नहीं, बहुत खुशी लागल जब एते विचार है। गार्जियन सबके कहि कऽ आ दिन फाइनल कराउ, फाइनल कराउ। हम जतेक जल्दी होतै तते जल्दी हम बेटीके कन्यादान करऽ चाहै छी। जी, हेतै। होतै। हमरा घरोके आदमीके फूलो बहुते पसंद है, आब अहीँके देरी छलै। नहीं नहीं, कोनो बात नहीं, अहाँ घर के आदमी फाइनल छलैया कहिने तऽ हमरो तरफसँ फाइनल भऽ गेल। हाँ बौआ, नाश्ता पानी खुआ कऽ हम कहै छी अंदरे जैतियै। तऽ चलू ने, चलू घरे, घरे चल, घरे चल, डेट फाइनल करू। आ गे बेटी, बड़ लागै हमरा कुछो नहीं फुराइया। हमरा विवाह के डेट तऽ फाइनल भऽ गेल, लेकिन हाथ में फूटी कौड़ी नहीं है। घर घराड़ी जते है से सब है, सब पर कर्जा उठा लेने छियै, कथी करू? हाँ, एगो खेत है 4 कठबा, जाइ छियै ओकरे फेर दऽ कऽ फेर ढौआ उठेबै। बियाहमे तऽ ढौआ खर्चा होबे करतै, खेनाइ रे पिनाइ रे अगरम बगरम सब चीजमे। बौआ। हाँ, जा अहाँ एलियै? हाँ। आब कोन जरूरी काम यऽ? जरूरी से नहि, कन्यादान करऽके है, बुझलियै? हाँ। तऽ कहलियै कथी जे घरारी तऽ अहीँके लगमे देने छी। हाँ, घरारी तऽ हमरे लग यऽ। हाँ, तऽ 4 कट्ठा खेत है, रोडे साइड वाला जे छल गोरहा वाला। हाँ। तऽ बेटीके बियाह करऽ चाहै छियै, लड़का भेट गेल, तऽ हाथ पर ढौआ कौड़ी नहि है, तऽ खेतके सेहो लाल पुर्जा है, ई धऽ लू आ हमरा 3-4 लाख रुपैआ दऽ दू। देखू, पहिलुको पैसा बाकी यऽ यहाँ पर। हाँ, से तऽ याद है। आब कहै छी पैसा दिए ला, तऽ पैसा दै ला हमरा कोनो बात नहि, बेटीके बियाह है। हाँ। बेटी 10 के होइ। हाँ। तऽ आब ओ पैसा जे एते लै छियै तऽ जमीन छोड़ेबै केना? छोड़ा लेबै की, बियाह दान भऽ जेतै। हाँ। आ हमर बेटी जे ढौआ देतै, ओकरा सरकारी नौकरी भऽ गेलै। हाँ। हाँ, आ ओकर बापो बाहर कमाइ है ने, हम छोड़ा लेबै। कोनो बात नहीं, लाउ। हाँ, कागज धरू। हाँ। आ हमरा जे से दऽ दू पर धरफर। फेनो चेके काटि देब तऽ नहि हैत? होतै कि, कैला नहि होतै? तऽ ठीक है, हम आबै छी चेके लऽ के। ठीक है, चल लिअ। बहुते बहुते धन्यवाद अहाँके। कहे कन्यादानमे लोकके भाड़ा के नहि चाही, सहयोग करऽ चाही, बढ़िआँ कैलियै। कि आब इहो मौगी की की करते? एते पैसा कर्जा लै है आ पैसा अभी तक ला एकोटा हाथमे नहि एलै। हमरा कोन बात, हमरा पैसा लगबैके नहि देलकै पैसा तऽ जमीन सब हड़पि लेबै। ये अनसा, ये फूलो के घर वाला कते नीक, कते नीक घर में बियाह भ गेली ना। हाँ, कहाँ वो लड़का ना फुलवे के ऑफिस में काम करे। आँय? हाँ। हाँ, त कते बढ़िया लड़का है, बियाह भेल त दहेजो रे लगली ना। दहेज नहीं लेलकी तैसे, मगर तैयो ओकरा बियाह के 5-6 लाख रुपया होती कर्जा लेल। हाँ, त कर्जा लेलकी त की भेलै, फूलो सधा देते की, नौकरी करे है ना। हाँ, से बात है, सरकारी नौकरी वाला है, ओकरा ला तो महीने महीने पैसा आबिते होत। दुनू प्राणी सधा देते। केकरा बारे में बतियाइ छ? अहीं के बेटी आ जमाई के बारे में बतियाइ हाँ। छलियै। की कहियो कनिया, घर अंगना सुन लगैया जहिया से बियाह भेलै छौरी के, हे तकिया से तब पिपही जकाँ बाट तकै छी, एना एना कऽ जे कहिया एकर पीढ़ी काकी कहिया होतो? गए कहलियै या अखनी ओकर सास कहे 4 दिन रह दियौ तब लऽ जायब, से बात बजै ए छै। काकी, मगर अहाँके जमाई इहो जमाई बड नीक है। हमहूँ छलियै खोजने मास्टर, सेहो बड नीक छलैया। मगर नहि तऽ ई छलै हमरा बेटीके पसीन छलै। हाँ हाँ, ताहि दुआरे दहेज नहि लागल, लेकिन खर्चा पानी कम भेलै। बाप रे बाप, ये ओते भोज भतेर तऽ कोई करबो नहीं करे गाँव में। आ तोरा कैला टेंशन होइ हौ? पैसा तोहर बेटिए सधा दे। ओकरे बल पर तऽ एते केलियै गे बौआ। घरारी सेहो गिरवी राखल है, खेत सेहो राखल है, ओकरे बल पर। आइ ने काल्हि सधा देबे कर। हाँ, तहिया से नहीं छै छोड़ै ने। कहाँ छोड़लियै? नौकरी में लगलै, फेर लगले दिने तऽ अहाँ सब कहि देली, बियाह दान करा देलियै, ओही सबमे लागि गेल ना। अच्छा हौ काकी, चिंता नहीं करू, बेटी जमाई हबे ह, सरकारी नौकरी वाला सब दऽ देत। होतै। हम जाइ छी, कनिका छौड़ीके फोन करै छी। होतै। आ आयत नहि तऽ कहब, हमहूँ सब आबि सनेस खाय ला। नमस्कार साथी सब। हे, एकटा बात ध्यान से सुनू। बिजनेस व्यापार के लागी यदि जमीन लेबा चाहे छी तऽ जनकपुर से बसहिया जाय वाला 6 लाइन रोड में, बुझलियै, 1.5 कट्ठा जगह खाली है। ओहो जगह के 90 फीट के मुँह है आ ओते सुंदर जमीन के उचित मूल्य 4,75,000 पर धूर बिकाई है। हाँ, यदि अपने सब लेबा वाला छी, इच्छुक व्यक्ति छी, तऽ संपर्क करू नक्शा नेपाल प्राइवेट लिमिटेड, जनकपुर उप महानगरपालिका, वार्ड नंबर 4, मुरली चौक। आ मोबाइल नंबर याद राखू, 9709047524। एहि पर ईमो व्हाट्सअप सेहो है। आ एगो बात याद राखब, ई जमीन में कित्ता काट के सुविधा सेहो है। हाँ, फोन करू आ मौका के फायदा उठाओ। नमस्कार। हम केला मारै छियौ माय? जा बौआ जा, खुश रह, खुश रह। बढ़िया, खुश रहू। मेहमान, केना छी? आउ ने मेहमान, घर चलू ने। केना छी ना? बड़ बढ़िया बौआ गे। ये सुन लगै छला अपना घर। बैठू मेहमान, बैठू। सुन लगै छला। बैठू मेहमान, बैगो धर न। नहीं। केना? हाँ। केना? अहाँ ठीक छी ने? बड़ बढ़िया छी मेहमान, बड़ बढ़िया। कि कथी कहू, ऑफिस में छुट्टी नहीं रहे, एते काम के प्रेशर भऽ गेल। अखन हम सब हनीमून में नहीं जा सकै छी। कथी करबी, ऑफिस में जमे दिन आइ अबै छै, कते दिना से कहै छै बौआ के भेंट कऽ जो, भेंट कऽ जो। बात के बाद छुट्टी नहीं ल सकै छी। विवाह शादी में कने बेसी दिन छुट्टी मांगि देली। अच्छा ठीक है, हम तुरंते चाय बना कऽ लबै छियौ बौआ के। केहन चाय छोड़ि दियौ। माय लबै है प्यार से तऽ पी लो ने, कथी भऽ गेलै? नहीं, चाय पी। कहियो काल्हि खराबी नहीं करतै। अच्छा, कोई बात नहीं। अहाँ कहबै, अहाँके बात हम काटि देबै, भइए नहीं सकै। ना। बौआ गै। हाँ माय। एक मिनट, कनि पकौड़ी छलियै बनबैत, बुझलै? ए, छोड़ देने के बुढ़िया नहीं के। गे, कनिका पकौड़ी नहीं खाइत मेहमान आँय? कोई देली एक दिन अहाँके खेसारी के पकौड़ी पसंद है तो वहे बनेतै। मतलब बेटी के तो बिसरि गेलै, दामाद के जे पसंद है से बनेतै। अरे बा, आप सब दिन वहीं के याद राखत। तो हम भेली बेटा। लू। एकेटा में दऽ देती तऽ। कोनो बात रे न, खोल। हाँ। अपने बनेली तू? हाँ, अपने बनेलु। चाय हम चढ़ा दै छियै। वाओ। नीक है। बहुत सुंदर, बहुत नीक, बहुत टेस्टी। हमर माँ के हाथ बाते अलग है की। बस तऽ अहाँके माय के हाथ में जादू हब। बौआ गे फूलो। हाँ माय। गे या न, कनिका बतियाइ छी। या बैठू, बैठू। तू मेहमान सुति रहलो की? सुति रहला। ओकरा अथी बिस्तर तिस्तर बना। सुन न, एगो गप छल। कही ना। कहलुआ कथी बेटी, जे घरारी खेत सब सब गिरवी राख। तऽ एहि बात जे घरारी छोड़ा दीते, बड़े तंग करी है जकरा से पैसा लेलियै से। गे हम कथी कहू तोरा गे, हम अपने टेंशन में छी। कथी ला? दूर, हमर ससुर जमीन नहीं लेलकै। तो जमीन में पैसा घटलै तो एहि महीना के सैलरी तो उ, अथी ससुरे के दऽ देलियै आ अगला महीना के सैलरी से साउस के अथी कान में का बना दे के साउस के फरमाइश है की, बुझले? तो पैसा तो कहाँ बचे से हम दियौ कहीं? कथी करबै तऽ? नहीं ना, सुन ना, अब अभी रह दे ना। ले ना, तू कतौ से जोगाड़ कऽ लीहे ना, मिला के दऽ दिहे। हम अबै छियौ ओकरा देखने। बढ़िया से सुतलो होतै कि नहि। ओ भगवान, ओ भगवान, हमरा तऽ टेंशन होइया। बेटीके तऽ पढ़ैली लिखैली, जमीन जथा सब गिरवी राखि कऽ। मर्दबा फोन पर बात कहै जे कैला पढ़बै छै। आब अखनी हम केहन बिलटौनिया भऽ गेलियै। हम कर्जा वाला के की देबै? नहि देबै तऽ पूरे घर घराली लीलाम भऽ जेतै।